बाजार खसिया देबै घर में, हम नहीं रहबै। बचपन से अखन एते उमर भेलै गाम में फटौका बम चिरचिरी रंगोली देखाइ देले, एकमे 5 टका के औकात नहि छै। त बेग चलि के कतऽ चलि गेली? जाइ छी हम नैहरा, नहि रहबै। सुन त, नैहरा तोरा कै दिना काम देतौ? नैहरा काम नहि देतौ त हमर my बाप ई घर देख के बियाह कर देलकै और की देखलकै? बेलूरा लड़का हमरा कपार मे के साटि देलकै। नहि एगो मोमबत्ती छौ घर में, नहि एगो फटक्का छौ, नहि एगो रंगोली बनबै छी, नहि साँझ नीक नुकुत काटि के खेबी से नहि छौ। हम ककरा देख के रहबौ? खाली घर देख के रहबौ, घर के खम्हा देख के रहबौ। हम जाइ छी, नहि रहबौ। एना सुना ना, नहि हम सुनबौ। जानि कऽ ओ बकलेल छै, ओहो कम एते छोटसँ, जेना तू कहै छी हम छोटसँ एते चीज केलियै, तेना छोटसँ ओ दुलारू रहै, एकेटा बेटा रहै, नहि करै छलै। आब धीरे धीरे ओकरो लाइन लगेबै, ओहो ने सबटा करतै, सिखतै, कमेतै। से हम नहि बुझै छियै, हम नहि मानै वाला छी, हम नहि रहबै। ए देखी कते जबरदस्त छै, हम देखी कते जबरदस्त मौगी छै। की करियै हम? आइ जे हमरो बेटा कमाबितियै, खटाबितियै, सब चीज लाबितियै, तब घरसँ नहि ने निकलैतियै। बड़ दुख छै हम एहि घर। आब ओ जेतै नैहरामे, घिनेतै नैहरामे, हेते सोखर कहतै हमरा घर। आ ई आबै छै सर रा तोहरा निकालि देबौ, सर रा हमरा चलि गेलौ मौगी निकलि कऽ। नहि कमबै छी तऽ जेतौ ने कतऽ बाहर चलि गेलौ? नैहरा गेलै, नैहरा my बाप लग। जा रही बना। हाँ जा रही बना। वही जना मने फटका आर फोड़ते, हाँ मुंह कान में आग लगेते, झरकते, हाँ अपना सब वन भस बन के ते ठीक भेल मने चलि गेल। टेंशन दै छलै कपार पकड़, हे ई आना उ आना संठी में कोना के देछलो कोढ़ीबा। तू छोटे से काम करतियै, सब चीज के लूर घरवार रहितो त आई मौगी जैतियो। एक बोल संठी अनबे, सब संठी में आग लगा के हाँ आ पूरे दवाल पर सब ठे देबे, आ हुक्का बाती सुरु रु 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 हेतै, टेंशन नहि लिअ। हाँ तै से भए गेलै। कमबै लए नहि छी, एकटा टका नहि छौ घरमे। कथी के केरा लेबै, सियो लेबै, समतोला लेबै, अंगूर लेबै, पान सुपारी लड्डू लेबै, अगरबत्ती धूप लेबै, हैं कथी के लक्ष्मी के जलेबै? मौगी तोरा कोन बेजा कहै छौ? हैं एनामे रहतौ घरवाली तोहर? हैं लोक कमबै छै ने, लोकके घरवाली छै ने। भगवान हमरा कोनो लूरि नहि देला। करबे ने करै छली तू, करबे ने करै छली। तोरा सिखाबियो तू नहि करै छली, बुझली ने? अखन हमरा एक सौ बात मौगी हमरा कहि कऽ बेग लए कऽ निकलल। कहतो लक्ष्मी के पूजा हेतै, लक्ष्मी है बाहर में अगली में आगी। से बुझी से बुझै छी, से बुझै छी। आ बोके राखै लए आ जोड़ै लए कम कते दूरा गेलै तो रस्ते मे तऽ जो कहिए कि जेबै आब कमबै लए, हमे चल जो हमरा। ओए हमर डार्लिंग लव यू। से बुझै छै मगर डार्लिंग। आ केना हमर घरवाली रहतै, केना कमेबै, केना की देबै, की खेतै? ठीके ने मौगी कहै छलै जे पर पाबनि छै, कमेबे ने करै छै, तऽ ओकरो ने अगम दिगम लगै छै। आ गेलै घुरि जाय तऽ घुरि जाय। लक्ष्मी पूजाके अङ्गना घरमे पुछै लए जा, कुछ चढ़बै बढ़बै लए छलै। ये लो हंसली डार्लिंग जे हमर माय बुझली। असली डार्लिंग। अहाँ के दुख हमर दुख नहि छै, हमर दुख अहाँ के दुख नहि छी। बुझलियै, हम नैहरा के सुख नहि भुलायल जाइ छलै, बुझलियै? अहाँ जे हमरा समझलियै ने रास्तामे, ओ गप हम समझि गेलियै। आब अहाँके दुख हमरो दुख अहाँके भेल, अहाँके दुख हमर भेलै, बुझलियै? भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। अरे बाप रे बाप, मैं गे माय गे आब उठि गेलै पहाड़ के नीचा, देखली कति जल्दी बात बुझि गेलै। हम कहै छियै ने हमर कनिया बुधियार छै की रास्ता में जे देलियै मंतर, ई पी लेलको जंतर, आ सब लड़ाई झगड़ा भए गेलो, मैं छू मंतर। ई नहीं है? ठीके ने कहलको सब बात रे रामलाल। आबो कमबै के ध्यान जेबै अहाँ कमबै लए। हमरो टेंशन दूर भए जाय जे हमर बेटा कमबै, बुझली ने? हमरो दीपावली के बाद में हाँ रामलाल सीधा चलि जेतौ मंडी। चलि जेबही? हाँ, बोरा तऽ उठा ले देन क्या? हाँ हेतै ने। बोरा उठेबै, पैसा कमा के आनबै। सब काम तऽ मनुष्य ने करै छै। मनुष्य, हमहूँ मनुष्य छी। 4 दिना उठेबी ने, टाबा पड़ि जेतौ, तू अपने भागबी काम करै लए पैसा। अहाँ टेंशन नहीं लिया, हर एक चीज घर में का रामलाल पूरा कर दे, जे कोई न करते कमाल से दीपावली के हाँ, बात करते। ई घतिया छै, एकरा सब लूर छै, सब बुझै छै ई बकलेला। एते ठीक छै। ल जा, हम जाइ छियै कनि ओना बकरी पर। हमर डार्लिंग गो करबै बुझतियै ओते तऽ ई दशा नहि ने हेतै।